गे माय गे माय हाथ दुखा गेलै हमर आ तहू ने कहै छै बाबू हाथ छोड़ि दे नहि हो हाँ हाँ तू सब बड़ सुकुमारि भऽ गेला ना आँय बड़ सुकुमारि गे अपना जमाना में हम सब की करै छलै से तोरा पता हौ की करै छला भरो राति गर्मी जेना लागै छलै ऑल बोल के नहि ऑल बोल के नहि बेना के डलबै छी डलबै छी डलबै छी आ उएहमे नींदो पूरा भऽ जाइ छलै हाँ हौ बाबू तोरा और तऽ सकै छला बेना डोलबै ला हमरा और नहि सकै छियै ने सुकुमारि जे भऽ गेल छियै हम्म किया नहि रहबा सुकुमारि किया नहि नैरो में काम करू ससुरो में काम करू सब ठिमर कामे करू देख केहन बात बाजि रहल है ई बात ही सही तऽ बजै छियै गे की करै छी एतऽ कोदारि पारै छी खेलू ठीक से हम ने ठीक से गे हम कहै तऽ छियै बाबूजी जे बाबू में दाइ चलि एलै जा गे जा दुनिया गे गे की भेलो गे पूरा थाकि गेल दाइ एलै कथी भेलो गाड़ी अपन एली थकली कैला जा मेजबान के बुझ ना पूरा ठेलते ठेलते हमर कमर दर्द तबाह भऽ गेलियै गाड़ी के चक्कर में बाबूजी हे, तबाह भऽ गेलियै तबाह कथी भेलु यौ अछैत गाड़ी रहै आ तब तबाह भऽ जाइ लोक आँय केहन बात तबाह हम बाजलू कोना बुढ़बा। नहि होब आँय तबाह कोना नहि होब आँय पेट्रोल एते महगा है जे हमरा तऽ जे भफौरा ढीला भऽ गेल अच्छा बात अतऽ है अटकल देखलिए आँय? बाबू पेट्रोल महंगा भेला के कारण से हमर दाई के अथी चलते चलते देख कही एके दिन जे हवे पेट्रोल नहीं छलै तऽ देखी ढोरही ढीला भऽ गेलै नमहरमा के ढोरही हेलो ढीला कहाँ 50-60 रुपैआ किलो बिकै छलै आब 120 रुपए सीधे भऽ गेलै पेट्रोल महंगा आँय ओहिमे हम गरीब आदमी ठठबै ठठबै नहि से ओहि कालमे नहि सोचलियै जाहि कालमे हुर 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 लाबै हुर हुर हँ ताहि कालमे नहि सोचलियै यौ ओहि समयमे तेल पेट्रोल सस्ता रहै लेकिन बेसी आब अहाँ बात नहि एकाएकी बढ़ायल महंगा करू भऽ गेलै बात नहि बढ़ाउ गाड़ी जखन जे अहाँके भेटल तखन कतऽ छलियै तखन कतऽ छलियै यौ? की अहाँ की कहै लए चाहै छी? ओहि टाइममे अहाँके कहने छलहुँ विवाहे टाइममे हँ यौ नमहान अहाँ पैसे लऽ लिअ गाड़ीके साथीमे नहि हमरा हुरहुरा चाही हुरहुरा रे तऽ हम पेट्रोल सस्ता देख कऽ गाड़ी के डिमांड कऽ देलियै लेकिन आब एकाएकी पेट्रोल महंगा भऽ गेलै ताहि दुआरे हमरा से गाड़ी नहि सम्हरत ई गाड़ी अहाँ राखू आ जे गाड़ी में पैसा लागल हन उ कैश हमरा दऽ दिअ जा। ताकि एकटा हम लदबदायल भैंसी खरीदबै जा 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 ई हाँ। कोन बात रहे हैं शादी से पहले अहाँ कहले गाड़ी चाहिए अहाँ के गाड़ी देला आप कहै छी कि गाड़ी के पैसा हमरा चाहिए गाड़ी ई राख लो किन्नो ने भऽ सकै है ई किन्नो ने होय देबै हम तऽ दीदी अहाँ नहि बुझै छियै अरे ओहि समय में तेल सस्ता रहे तें दुआरे गाड़ी लेलियै ना तऽ से- आब महंगा भऽ गेलै आब एहि गाड़ी से होना जोना हमरा कुछो नहि फायदा भऽ है रहल है। नहीं है तऽ नहि होय दियौ नहि होय दियौ अहाँके जे करके है से जाओ कर दियौ गाड़ी के आगि लगेबै सलाइ दू हम ला- से सब बात नहीं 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 हो सलाइ बाबूजी सलाइ आप फिर से गप सड़का करू बाबूजी, कथी अछि? बाबू शांत रह ने शांत शांति से बात अहाँ करो ना चाहे नहीं छियै कि हमर बेटी के घर सुख से रहे आँय कथी सुख से यौ हैं गाड़ी ला घिनेलू तऽ गाड़ी हम देबे केलू आब अहाँके तेल भरबै ला पैसा नहि हैत अहाँ वापस करे ला एलू पेट्रोल के चक्कर ई में हमरा जे है कोन कोन दशा नहीं भऽ गेल अहाँ आँय? की सोचने छियै गाड़ी के आलू प्याज है आलू प्याज है यौ हां चट से रखी से सारा राखे के जो दुकान में केना वापस कर दियै। ससुर के समझाओ से नहीं जाए बात बुझे के लेल तैयारे नहीं है है हम कथी बात बुझ अहाँ से बेसी कथी बाबू है? बात बुझै छै बुझलियै अहीं नहि बुझै छी अहाँ केहन घनचक्कर जकाँ बात करै छी से हाँ। कहू ने ससुर बेदर्दा दर्दियो न जाने आ पेट्रोल महगबा भेलई हो राम ए ससुर बेदर्दा दर्दियो न जाने आ पेट्रोल महगबा भेलई हो राम हो बिक गेल घर बिका गेल घरारी आ पेट्रोल के चक्कर में गुड़काबै छी गाड़ी बिक गेल घर बिका गेल घरारी आ पेट्रोल के चक्कर में गुड़काबै छी गाड़ी घर से गुड़काबैत गुड़काबैत एतऽ तक एलहुँ सुनू हन। मेजबान अहाँके घर घड़ी ढीला भऽ गेल हन पसेना छुटि गेल देखियौ देखियौ देखै छियै हाँ हाँ ओ पसेना हमरा नंग नहीं देखाओ हमरा नंग नहीं देखाओ ताहि दुआरे हम गाड़ी ताओ नहि लेब दाओ बतियाबै एगो लागी बात कहत हमरा अक्कर कमन आ कना के कहै छै हमरे घर घरारी बिकेले हैं ला शरम बताइ कहीं छी कोने होइ अहाँ, छै। आँय? आब सब्जी लबै छी खरीद के पेट्रोल नहि पुरि पबै है आ पेट्रोल अबै तऽ सब्जी नहि जुटि पबै है। दैया यौ नमहार महंगाई के चक्कर में हमरा पसेना छूट गेल है ए। बाबूजी, हम गाड़ी नहीं लेब गाड़ी बेसी वापस लबर लऽ जाउ। लबर नहीं बाजू, बेसी लबर लबर नहीं बाजू। देख अहाँ के पता है गाय के मुंह कान आब सुखा के गेलै युग में एहन चलि एलै, महंगाई के दुनिया चलि एलै। यो घर बनना है आ बेटी के विवाह करना है, यो। दुनू बात बराबरे भऽ गेलै आइ के बाबू दुनिया में। हमरा तऽ लगै छै जलकुमिया के खाइयो ला नहि दै छै। देखू तऽ दाई के मुंह कान पूरा सुखा गेल छै, केहन भऽ गेल छै। सुखा सएह गेल। देखक। ठीके छियै, खाइल तऽ दै छै। एही गै। सौआ हमरा राति दिन मारै छै। मारै छै? मारै छौ? किया मारै छै? है ने भला? की सुन रहल छी? के खातिर, पेट्रोल के खातिर राति दिन मारै। अरे हमरा जे तामस पित्ता होते तऽ केकरा पर उतारबै आँय? ई लग में यहाँ के जहमत रहै है, अहाँ के बेटी हमरा लग में रहै है, ताहि दुआरे गुस्सा पित्ता जे होय से एकरे पर उतारि दै छियै। हाँ, पेट्रोल एहि का मतलब खत्म तकरो होत। कुछ कहि देबू पेट्रोल नहीं खत्म होत अहाँ के गाड़ी के मारबे हमर दैया के। सएह तऽ। रे गाड़ी नारी दुनू एक जाति के नहीं भेलै ना। चलै छै, उड़ चलै छै रोड पर, बुझलियै ना? ओकरा चक्का पर। पेट्रोल नहि ई चलै देबै छै। तऽ रोड पर नहि दौड़तै, आ तहिना एकरा सिंघार पेटाइन देबै तऽ फेर हमरा बात नहि करतै। ताहि दुआरे दुनू एके जाति के भेलै, गाड़ी आ नारी। हे कहि दै छी, गाड़ी आ नारी के एके समान नहि दुखाइ देली हम। नहि नीक हैत। चुप गे। अहाँ चुप नहि कर। कतनो चिचियाबै तऽ हम ई काम नहि कऽ सकै छी। बाबूजी अथी से अथी से बात होतै। एहे बगले में जे है खटरू काका हमर है, खटरू काका तेकर भैंसी है लद बदा। एह बाप रे बाप, आ दूध दिए वाला जे छीमी है बुझलियै, 8-8 गो छीमी है। आ उ जे बुझियौ हमरा तकदीर में आबि जेतै तऽ भागे हमर चमकि जायत। ताहि दुआरे ई जे गाड़ी के पैसा जे है से हमरा यहाँ कैश में दऽ दू, आ जखने बच्चा ओतऽ पर उ जे है जनमतै कि चट नहीं पैसा ओकरा गानि देबै खटरू जा, काका के। जा, आ भैंसी ई- लऽ लेबै ओकरा से। ई कोन बात, ई कोन बात? अगर जब पारा बचा रहते तब की करबै यहाँ? रे पारा होय पारी होय से मतलब नहीं, हमरा तऽ बेसी बच्चा के दूध तऽ पर कम- न फोकस करे के है। कथी दूध पर यौ? हैं, पारा बच्चा हेतै तऽ उ कोनो काम के रहतै? हैं, कम से कम पारी बच्चा हेतै तब न यौ। हाँ, उ तब न काहे के पाइ हेतै? बहरतै यौ। हाँ। अब हम अहाँ के बसक दूध बात पर नहि जाइ है। पारिये होतै। आ गेल। भगवान दे जे देथिन से ओहि बात के हम स्वीकार कऽ लेबै। की बात भऽ गेलै? लेलियै तऽ कहलियै हम हुरहुरे पर चढ़ा। हाँ। हुरहुरा की काम देलक? आ ओहिना कुछ कलक। साँझ भिनसर दूध लाई कनैत रहै है, आ पारी रहतै तऽ जे साँझो के आ दिनो के दूध पीतै। बाबू चलू अतऽ से इकलू इकलू जे है पैरे एलू उहे पैरे इकलू। हाँ। बाबूजी हे इकलू। अब हमरा सकरता नहीं है ई गाड़ी चलाबे के, बुझलियै? केहन केहन बाबू सब जे घर में लगेने है गाड़ी, पेट्रोल के चलते बाहर नहीं निकालि रहले हन। हम कहले कथी ला आफत के रखब अपना घर में, ताहि दुआरे फेरा देलहुँ। तऽ मेहमान मेहमान अहूँ एगो काम करू। की? ए ई गाड़ी के ना अहाँ अपना घरे में लगा लू, आ चाहे तऽ बेच दू। जे जा। अहाँके प्रॉब्लम है हमरा सबके जे नहि। गाय दूध नहीं देते ओकरा रख के कोन फायदा? रे भैंसी के जे हम दूध खरी खुएबै, चोकर खुएबै, घास भूसा खुएबै तऽ दूध गोंगिएतै। हाँ। लेकिन एहिमे तऽ खर्चा कऽ कोनो फायदा नहि बुझा रहल, सुनू खाली ना। घट घट पेट्रोल पी रहलै हन आ ओकरा कोनो सुखे नहि परापैत भऽ रहल सुनू हन। ना, तऽ जब सुख नहि अहाँ- परापत हम तऽ ककर गलती? हमर गलती यौ, हमर। अरे गलती हमरे भेलै, लेकिन ओहि बात के आब खत्म कऽ दियौ। केना आब जे खत्म समय कऽ एलै दियौ? ओहि अनुसार से चलियौ सरकार, नहि तऽ अहाँके बेटी के दिक्कत होत। ए, बुझली? बेटी के ओहने दिक्कत हेतै, हैं? ई देश के लालची मुंह मोचुआ संगे हम नहीं रहब। है तू चुप रह ना, चुप रह। तू चुप रह। अहाँके जब ओते ई गाड़ी से समस्या होइ छै तऽ पहिले ते कहतियै कि गाड़ी नहि दू, हमरा भैंसिए दिअ, तऽ हम अहाँके भैंसिए देतियै। से बात तखनी नहि सोचलियै। नहि सोचलियै तऽ आब ओने सोचबै हम कि अहाँके कहलियै भैंसी जे- देब। हम कहलियै शौक से दुनू प्राणी गाड़ी पर आयब आ गाड़ी पर जायब, लोग देखते कि हाँ ढोरबा के बहु गाड़ी पर जा रहल है। अच्छा। लेकिन आब ढोरी ढीला भऽ रहल हन, कते महंगाई भऽ गेलै पेट्रोल। हाँ। तऽ की कहै छी? ताहि दुआरे चाहै छी अपन आफत बाबूजी के कपारे पर थोपि कपार दू। पर थोपि दू। तोरी तऽ तोरी हाँ। माय के हो, मच्छर काटा दूगो गप छाटे ले आयल हमरा लग, गप गल्ला कि नहि गल्ला तऽ से। लऽ लऽ गाड़ी आ चलि जाउ। बाबूजी की कहै लए अहाँ चाहै छी हमरा? की कहै लए चाहै छी? है हम कथी कहू यौ? हम कथी कहू? अरे कुछ तऽ निचोड़ फैसला निकालियौ, आँय कुछ तऽ निचोड़ फैसला निकालियौ। ठीक छै। अरे केहनो छी तऽ हम दामाद छी अहाँके, अब हम भूख जे मरबै तऽ अहाँके देखल जायत। अरे सु, सु, बुझलियै ओहि बातके बुझलियै लेकिन अहाँके गलती है एहिमे पूरा 16 आना गलती है। गलती हम स्वीकार करै छी, गलती किया नहि है गलती? ओहिसँ हम गाड़ी के डिमांड कऽ देलियै। यौ, अब हमरा सुनू। पहाड़ बुझाइया ओ गाड़ी। अहाँ जे हमर बाबू के दहेज जे मांगलियै तऽ अहाँ गाड़ी लेलियै आ हमर सिया जे छै एको रति कुछ मांगलक है हैं? कुछ मांगलक है? अहाँ केहन निर्लज्जा छलियै से दहेज मांगलियै आ उहे दहेज के उठा के आबै छै अहाँ देखियौ, भैंसी जे साउस मांगै भऽ छियै। के एहन बात नहि कहियौ हमरा। लाज शरम पथल हमर सिया मांगबे नहि करलक, एकर मुँह बड़ चिकन छै। बच्चा बच्चा देखियौ बड़की दीदी केहन बात बजै जब छै। हम से बात करै सही बात तऽ कहै छियै। फेर दियौ दाइ। हाँ बाबूजी, सही बात कहै छै। हे चुप। दहेज के लालची। लालची लालची करना है सुन का? चांदी लगेगा, हम की करबै जब हम सुखे ने रहब, हमरा राति दिन मारे। ठीक छै नेमान, हमरा 2-4 दिन के सोचे के समय दिया, बुझलियै? हाँ। अगर 2-4 दिन में हमारे हाथ में पैसा चलि एतै 10-20 हजार रुपया। 10-20 हजार? अहाँके हम भेजवा देब। हाँ। कम से कम 51,000 रुपया, कियाकि भैंसी के दाम हम लगा देने छियै। देखो। 51,000। देखो केहन बता है कन हैं, अयो भैंसी नहि बियेले नहि बहले आ तकरा हाँ 51,000 रुपया गानि देलियै। ओतऽ डाक चलि रहलै हन। डाक कोई चलि रहल 60 हजार देबो, कोई कोई हम 65,000 देबो, तऽ ओतऽ किया नहि पहिले बोली लगा देलियै? किया बोली लगेबै? अब हमरा सिवा दोसरा केकरो नहि देतै ओ भैंसी। चुप। ताहि दुआरे दाम पहिले लगा देलियै। बात नहि बढ़ाउ बेसी, बुझलियै? 10-20 हजार जनैते एतै जे जेना आबैत रहतै हाथ पर तेना अहाँके हम फोन करब, अहाँ लऽ जायब, बुझलियै? 51,000 से कम नहि होइके चाही। अच्छा, हम चलै ठीक छै, छी। जाउ जाउ। चलै छी हम। जा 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 जा। है की अकेले जाइ छी अहाँ? आ दाइ के के लऽ के जेतै? दाइ के के लऽ जेतै? जा, यहाँ बड़ चला नहीं, अहाँ बड़ चला। हम बड़ चला। एहिमे चलाकी वाला। जब तक जे पैसा 51,000 जे अहाँ कबला कऽ लेलियै तऽ देबै नहि जब तक तब तक ई हम अहाँके बेटीके नहि लऽ जायब ओतऽ, आ नहि तऽ अखनी लऽ कऽ जेबै तऽ पैसा तऽ अहाँ बिसरि जेबै। जा। हाँ। है, केहन एहि दुआरे बात बाजै छी? पाइ हमरा पहिले पेमेंट चाही तब अहाँके बेटी को ओतऽ राखब हम। हे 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 मेहमान हे छथिन ना। यौ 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 नमान देखो बता हे है इहो नमनमा बता हे। फूटल छल से हम घर वाला नहीं लो दहेज के लालच। हूँ हूँ नहीं का चल गो, चल भाग। हूँ हूँ केने है काम जब ठेले चल हा गाड़ी ते काल में नहीं सोच रहा सब बाप दूरा पर की करे ला जाओ गाड़ी लके हाँ हूँ करे ला। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, हाँ हमार दामाद के लीला हियो इहे के कहै छै समय। समय जे आबै है ना तऽ केहन केहन के झुका दे है कम। आँय देखियौ आइ काल्हि के समय केहन छै। अयो शादी विवाह जे भेल तऽ लड़का वाला सोझे डिमांड कऽ देलक पहिले गाड़ी हमरा एगो चाही। आँय यो गाड़ी तऽ लऽ लेबै लेकिन क्षमता रहत तब ना तेल भरबै के, तेल भरबै के क्षमता रखैके चाही। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जतबे औकात रहए ओतबे टाँग फैलाबी, बुझलियै? तऽ जेहन गलती हमर नेमान केलकै ओहन गलती कखनो नहि करब। अहाँके पैसाके स्रोत है कन, आमदनीके स्रोत बेसी है तऽ अहाँ गाड़ी लऽ सकै छी, अगर नहि है कन तऽ अहाँ नहि लिअ।